नमस्कार मित्र सब, अदिति आर्ट्स क्लासेज में अहाँ सबके फेनो से स्वागत कर रहल छी। मैथिली के नया वीडियो लग अयलहुँ हन पार्ट 10 और पार्ट के नाम अछि गोबर थिकहु हम। गोबर थिकहु हम पार्ट 10 अछि। एहिके बाद मात्र अहाँके 5 गो पार्ट बचि गेल, ताहिके बाद अहाँ सबके पूरा मैथिली के सारांश खत्म। ठीक छै, पार्ट 10 अछि, पार्ट के नाम अछि गोबर थिकहु हम। अगर अहाँ सब मैथिली के नोट्स चाहै छियै तऽ टेलीग्राम चैनल से जुड़ू और अहाँ सबके हम नोट 7 तारीख के शाम के 5 बजे हम अहाँके नोट प्रोवाइड करवा देम, नोट्स डालि देम, अहाँ सब ओहि जगह से डाउनलोड कऽ लेब। एहिके लेल अहाँ सब टेलीग्राम चैनल से जुड़ि जाउ, लिंक डिस्क्रिप्शन में भेट जायत। ठीक छै, पाठ 10 गोबर थिकहु हम। ओहिसँ पहिले अहाँ सबके बतबै जाइ छी जे समयके अभाव अछि, 9 तारीख एग्जाम अछि, हमरा दरभंगा सेहो जयबाक अछि, कियाकि ऑप्टियम इंटरनेशनल स्कूल अछि जा दरभंगामे, ओहि जगह बहुत हमर विद्यार्थी सबके एग्जाम भऽ रहल अछि, ओहि जगह हम जायब। अहाँ सब मिलै लए चाहै छी तऽ ओहि जगह आबिकऽ हमरा मिल सकै छी। हमर जे भी सब्सक्राइबर सब छी, जे भी हमरा वीडियो देखै छी, तऽ ऑप्टियम इंटरनेशनल स्कूल दरभंगामे जे अछि ओहि जगह आबिकऽ मिल सकै छी। ठीक छै, तऽ हम अहाँ सबके जाहि दिन मैथिलीके एग्जाम हैत सेंटर पर हम मिलब। चलू एहिके बाद हम पाठ शुरू करै छी, यानी कि गोबर थिकहु हम शीर्षक कविता के मर्म के हम प्रस्तुत कऽ रहल छी। शीर्षक कविता मर्म के हम प्रस्तुत कऽ रहल छी, ध्यान देबै, बड़ी इंटरेस्टेड अछि। चलू रचनाकार के बारे में कुछ जान लिअ। सबसँ पहिले गोबर थिकहु हम के रचनाकार बैजनाथ मल्लिक विधु, हिनक जन्म 16 जुलाई 1912, हिनक जन्म स्थान बिरौल मधुबनी जिला, निधन 29 मार्च 1987, मुख्य कृति सीतायन चांदनी, पुरस्कार साहित्य अकादमी दिल्ली द्वारा 1976 में सीतायन महाकाव्य पुरस्कृत। ठीक छै, यानी कि ई छल अहाँके बैजनाथ मल्लिक विधु रचित हुनका बारे में, यानी बैजनाथ मल्लिक विधु के बारे में संक्षेप में कुछ जानकारी बता देलहुँ फटाफट। ठीक छै, कियाकि टाइम के अभाव छै, लगता है वीडियो लंबा नहीं भऽ जाए। अहाँ सब पूरा वीडियो देखै नहि छी, अहाँ सब लेल हम मेहनत करै छी और अहाँ सब पूरा वीडियो वॉच नहि करै छी, ताहि क्लिक किया करै छी, नहि करू क्लिक जब अहाँके वीडियो देखैके नहि अछि तऽ के। यानी कि गोबर थिकहु हम के सारांश वीडियो ध्यान से सुनियो, बड़ी इंटरेस्टेड अछि, मजा आबे वाला अछि इहो वीडियो में। ठीक छै, गोबर थिकहु हम यानी कि श्री बैजनाथ मल्लिक विधु प्रयोगवादी भावना से प्रभावित भऽ गोबर थिकहु हम शीर्षक कविता रचना कयने छथि। मुक्त छंद में लिखल गेल ई कविता सामायिक उपयोगितावादी भावना से ओतप्रोत अछि। कवि जे छै अहाँके एहि कवितामे गोबरके उपयोगिता दिस हमरा अहाँके नजरके दौड़ाबैके कोशिश कऽ रहल अछि। यानी कि कवि गोबर उपयोगिता दिस लोकक ध्यान आकृष्ट करैत ओकर जे आइ काल्हि जे दुरुपयोग भऽ रहल अछि ओहि दिस जीवन चित्र अंकित कयने छथि। देखियौ, कवि गोबर उपयोगिताके बारेमे बतबै छै आ एहिमे एहि कवितामे गोबर अपन आत्मकथा बतेने अछि। सोचियौ, कोइ गोबर जे छै अपने बारेमे कहै छै के गोबर स्वयं अपन आत्मकथा कहैत सांसारिक लोकके सतर्क करै छै जे अहाँ सब सतर्क भऽ जाउ, अहाँ सब बताउ। यानी गोबर स्वयं कहै छै लोक सब, हमरा सब, अहाँ सबके, अहाँ सब सतर्क भऽ जाउ, सचेत भऽ जाउ, नहि तऽ सोचि लियौ आबैवला समयमे अन्न जे खाइ छियै ने सेहो नहि भेटत। अहाँ हमरा सब यानी कि दुरुपयोग कऽ रहल छी। हमर काम अछि खेतके उर्वरा शक्ति बढ़बाके लेल, मुदा अहाँ सब हमरा गोइरहा आ गोइठा ठोकि कऽ रौदमे हमरा सुखबै छी, सुखा कऽ ओहि चूल्हिमे जराबै छी। सोचियौ हमरा कतेक तकलीफ होइत अछि। आँय, यानी कि गोबर अपन आत्मकथा कहैत अछि अहाँ सब सचेत भऽ जाउ अखनेसँ, अहाँ सबके हम समझा दै छी, कियाकि एक दिन एहन समय आबि जायत जे अहाँ सबके, अहाँ सब भूखे मरि जेबै। एहिके लऽ कऽ अहाँ सब सचेत भऽ जाउ। हमर उपयोगिता जे अहाँ सब नहि जानै छी, हमर उपयोगिता अछि खेतके उर्वरा शक्ति बढ़ाबैके लेल, बुझलहुँ? मुदा अहाँ सब से नहि कऽ कऽ हमरा गोरहा चिपरी ठोकि कऽ रौदामे जाकऽ हमरा सुखबै छी आ चूल्हिमे झोंकै छी। सोचियौ हमरा कतेक तकलीफ होइत अछि। आ आ हमरा अहाँ जतऽ पहुँचाबैके अछि खेतमे पहुँचाइयौ हमरा, जाहिसँ अहाँ खेतके उर्वरा शक्ति भेटत, नहि तऽ अहाँके खेतके, अहाँके खेत बञ्जर भऽ जायत। जे अनेको प्रकारके फल फूल जे उपजाबै छियै ने से किछु नहि उपजत। एहिके लऽ कऽ हमरा दुरुपयोग अहाँ सब नहि करू, हमरा उपयोग करू। हमरा जाहि जगह देबाक अछि ताहि जगह दियौ ने अहाँ सब, तऽ किला हमरा कोरहा चिपरी ठोकि ठोकि कऽ चूल्हिमे झोंकै छी अहाँ सब। एहि सब बातके अहाँ सब ध्यान रखू, मुदा अहाँ ई सब नहि ध्यान रखबै। अहाँ सबके बुझबाके चाही आइ काल्हिके समयमे गैसके समय छै, गैस रोटी उटी खाना उना बनाउ, नहि तऽ कैला हमरा अहाँ चूल्हिमे जरा रहल छी। ई के कह रहल छथिन? ई कहैत अछि गोबर कहै छै, अपन आत्मकथा हमरा अहाँ सबके बता रहल छै। आँय, समय कतऽसँ कतऽ गेलै आर अहाँ सब अखन कतऽसँ कतऽ छी, हमरा अहाँ सब दुरुपयोग कऽ रहल छी। के एहि समस्त बातके बुझियौ अहाँ सब, हमरा दुरुपयोग नहि करू। लोक ताहि गोबरके सदुपयोग नहि कऽ की करै छै, जलावनक काजमे उपयोग करैत अछि। फलतः है ने, ध्यान देबै, फसल सबमे वृद्धि नहि होइत अछि। अहाँ गोबरके खेतमे उपयोग करबै तब ने ओहि खेतके उर्वरा शक्ति बढ़ल रहतै, तब ने अहाँके फसलमे वृद्धि होइत। मुदा अहाँ सब हमसब की करै छी, गोबरके फसलमे उपयोग नहि कऽ कऽ आइ काल्हिमे ओना तऽ आब कम भेलै हन, मुदा मिथिलाञ्चलमे अधिकतर एखनहु जे छै कने गोबरके गोरहा चिपड़ी ठोकि ठोकि कऽ रौदामे सुखबै छै ओ, आ ताहिके बाद चूल्हिमे झोकै छै। ताहिसँ की होइ छै, खेतके उर्वरा शक्ति घटल जाइत अछि, फसल नहि होइत अछि। ई अपन आत्मकथा गोबर हमरा अहाँ सबके सामनेमे प्रस्तुत कऽ रहल अछि कि अहाँ सब एखनो सुधरि जाउ, कमसँ कम हमरा सदुपयोग करू, दुरुपयोग नहि करू। अहाँ सबके कते समझायब, अहाँ सब समझै नहि छी। अहाँ सब एते समझदार मिथिलाके वासी छी, तैयो नहि अहाँ सब समझै छी हमरा बातके, की बुझलहुँ? ताहिके बाद कहै छै फेर गोबर कहैत अछि फसलमे वृद्धि नहि होइत अगर अहाँ सब हमरा सदुपयोग नहि करब तऽ। के अहाँ सब हमरा उपयोग करू, चूल्हीमे नहि जारू, चूल्हीमे हमरा नहि जारू, हमरा उपयोग करू कतऽ, खेतमे दियौ ने हमरा, टेलरके टेलर उठा कऽ लऽ जाउ, खेतमे उझेल दियौ, देखियौ अहाँके खेतके फसल कते लहलहाइत रहत, बढ़िआँ रहत। अहाँके ओ खाद ओ जे दै छियै ओ देबाके कोनो प्रकार यानी कि कोशिश नहि करू, हमरा लऽ जाकऽ खेतमे उझेल दियौ ने, देखियौ अहाँके खेतके उर्वरा शक्ति कते बढ़ि जायत। मुदा अहाँ सब हमरा उपयोग नहि कऽ कऽ दुरुपयोग कऽ रहल छी, जाहि कारणसँ अहाँ सब खेत सबके उर्वरा शक्ति दिनो दिन घटि रहल अछि। अनेको प्रकारके जे अहाँ सब चाहै छी हम फल फसल सब उपजाउ, से नहि उपजि रहल अछि। के वस्तुतः प्रस्तुत कविता के पर्यावरण यानी कि पर्यावरण संतुलन लेल व वन संरक्षण तथा भूमि उर्वरता के लेल के यानी कि भूमि उर्वरता के रक्षा के लेल लोकक ध्यान आकृष्ट कयने अछि। लोक के ई सदिखन ध्यान रखबाक चाही, लोक के सदिखन ई ध्यान रखबाक चाही कि गोबर मानव जीवन के कल्याण एवं वरदान स्वरूप अछि। एहि प्रकारसँ गोबर थिकहु हम कविता के मर्म एहि जगह समाप्त होइत अछि। अहाँके जखनी पूछत गोबर थिकहु हम कविता भावार्थ लिखू, मर्म लिखू, तऽ ई पूरा लिख देबै, अहाँके पूरा के पूरा 5 के 5 नंबर केओ नहि काटत, ई हम दावा के साथ कहै छी। ठीक छै, एहि प्रकारसँ अगर अहाँ सबके वीडियो पसंद आयल तऽ वीडियो के लाइक करू, कमेंट करू, अहाँके प्रत्येक कमेंट के हम रिप्लाई करब, जे भी कमेंट करू, कमेंट करू फटाफट। ठीक छै, अगर अहाँ सब चाहै छी मैथिली के नोट्स तऽ टेलीग्राम चैनल से जुड़ू फटाफट। अहाँके नोट 7 तारीख शाम 5 बजे हम टेलीग्राम चैनल पर अहाँके उपलब्ध।